बुझाइए गाछ पर के टूटल। गनल तऽ गनल छलै 1 2 3 4 5 6 7 8 22 23 24। दामोदरा भैया। ए खुदरा कदीमा। प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम। की हाल है? भैया तोरा कृपा से हमरा सबके जय जय रहे छौ। है ना जय जय? हाँ भैया। अच्छा कोनो टेंशन नहीं लेबे के। कह कोम्हर आयल है? हमरा नौकरी चाही। नौकरी? नौकरी करबे? यूं नौकरी भऽ जेतौ यूं। भऽ जेतै। अरे दामोदर है ना। कहि देलकौ तऽ बुझि न ले भऽ गेल। लेकिन दामोदरो भैया बड़ नीक आदमी नहीं हो? अपना गांव के लेल तऽ भगवाने कहे पड़ले ना। भगवानों से ऊपर है भगवान की। आ कहलियो भैया हो हम तऽ नौकरी न करे चाहे छी बुझला। हाँ। हमरा एकटा छोट छिन व्यापार करे चाहे छी हम। कहले कहले। भैया पैसा चाहे छलै। कते चाही? वएह 2-4 लाख रुपया भऽ जेतै तऽ। ओ भऽ जेतौ। भऽ जेतै? ओ भऽ जेतौ। भैया तू तऽ भगवान छह। नहीं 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 नहीं। तू भगवान छह लेकिन जेका। ठीक है ठीक है ठीक। तोरा बारे में गाँव में ओहिना चर्चा न होइ छै। अरे हम तऽ चाहे छी जे सबके सहयोग कर दी, पूरा गाँव के लोग खुश रहे, हैं? कोई दुखी हमरा गाँव में नहीं रहे, कोई भूखल हमरा गाँव में नहीं रहे, केकरो कोनो किस्म के कष्ट नहीं होए। हमरा से जते होते सब सहयोग करबै। भैया तू रहबा हमरा गाँव में, हमरा गाँव के लोग के दुख होते। तो महान छ भैया। जाइ छौ भैया तऽ, आ, जा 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 जा, आ। चलू, प्रणाम भैया। जय हो जय हो, जय श्री कृष्ण। जय श्री। जा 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 जा। एकदम कहियो कोनो जरूरी हो धड़ाक से चले। होती भैया, होती। दामोदर तैयार है ना? होती भैया, होती। जा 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 जा। वही दिन तो गन्ने रही 35 गो आम रहे, आई 25 गो नहीं पुर रहा है। ए, रमन वाली। हाँ। महाराना, ये आम के तोड़ के? नहीं देखलिए। कथी आँख में कथी भऽ छला? आ कान के दूध पड़ गेल छला? हैं? ओहि दिन बिहार बहल रहे, कहूँ झड़ि गेल होती हवा में। बिहार में हमर आम नहीं झड़े वाला है। केहन केहन आंधी में बिहार में हम नहीं उधिएलिए तो हमर आम गिर पड़तै। तो रहै छै कतऽ? तो रहै छै कतऽ? झूठ नहीं बाज। हे तोरे करनी हो, तू ही तोड़ तोड़ के खाइ छै। खटमिट्ठी बना के खैलिए। हमरा से चलाकी? अरे हम तो उड़ती चिड़ैया के ओहिना पकड़ैत रहै छियै। माय कहल कि बनवला मीठा धऽ के। हमरा इजाजत के बिना हमर आम तोड़ऽ वाला अहाँ के? माय कहलकै। माय कथी? माय माय कथी? आम तोड़बे? हे सुन, एम्हर ताक नहि, एम्हर एम्हर। फेरो तोड़बी? हैं? एहि हाथ से तोड़बी? एहि हाथ से, एहि हाथ से तोड़बी? माय तोड़ के देलकै, माय तोड़ के देलकै। ओ बाबा, मार देलकै। एहि हाथ से तोड़बी? एहि हाथ से तोड़बी? एहि हाथ से तोड़बी? एहि हाथ से तोड़बी? चलो। समुद्रा हर आदमी निमन है। हाँ निमन आदमी तो है। और सहयोग करी है। हाँ, सही बात है कि गांव के भगवान ही उ। गांव में ओकरा सब बहुत मानी छै, ओकरा गांव में सबके बढ़िया बढ़िया काम कर दै छै। गरा देतो भैया, लेकिन कहले ना तोरा कल गरा देतो। हो बुझलिए? भैया, दमोदरा जी का आदमी हर टोला में रहे के चाहिए। हाँ हो काका, रहे के चाहिए। सही बात काका, तू सही बात कहला। गांव में पूरे गांव ओकर नाम चली छै, बुझला ना? तू सब एहने बन, हमरा तो दुए दिन के जिंदगी है। हाँ, केना बन। काका हो? गोर लगे छौ। प्रणाम प्रणाम। केना केना भैया, केना? केना? गेल रही दमोदरा भैया घरे। हाँ, ई दमोदरा भैया खाली गेल ला। हाँ। वो हमरा नौकरी नहीं होइ छलै तऽ कहलियै भैया नौकरी लगा देता, तऽ कहलकै हाँ भाई टेंशन नहीं ले। पूजा तू भे गेलो, नौकरी लाग गेलो। लाग गेलो। हमरो हम तऽ नौकरी करे तऽ न चाहै छी, लेकिन हम छोट छिन व्यापार करे चाहैत रहलियै। हमरो कहै छी 2-4 लाख रुपया लऽ जइयै ओहिना। ए तो जय जय है। ई आम जे है से 10 टा आम हमर घटि रहल है। तू ही कहली तू एबे रे बौआ, उ कहलकै से तरकारी खायब तऽ हम कहलियै तोड़ि ला। तू अपने मने केना कहि देलही? कते के दवाई में लागल है से तोरा बुझल हो? हैं? तऽ हम के हम अपने गाछी तऽ हौ तऽ कथी कहियै हम? हमरा इजाजत के बिना उ केना तोड़लकै? हमरा से पूछलकै तऽ हम कहली तोड़ि ला। तोड़ि ला? हाँ। तोरा जे है ना टकुआरी लऽ के, सुन बुझिया, टकुआरी लऽ के एना के जे आँखि निकालबो ना, ये दुनू आँखि निकालि लेबो, बस एना एना टोइत रहिए, एना एना टोइत रहिए। बात बुझली? तऽ हम की जाने गेलियो से तू गनि के रखले रहले। ए तो नहि जानै छी हम एक एक चीज गनि के रखै छियै। हैं? आ तरकारी उ केलको आ दुनू खा ले आ हमरा नहि देले कि हम एकरा देबै तऽ ई जानि जेतै। हैं? नहि देलको तब हम कथी करियौ? ओकरा अभी बापसँ भेँट करबै छियै, फेरसँ दै छी घर लगा के जे है जहिना पीटै छी ने रोजो जाले ओकरा खाने नहि छी ने ताले जे है से ओकरा माइंड सीधा नहि होइ छै। डर से कैला मारबी जब ते ओकरा तऽ मारि देती केना बनै छै। रे बौआ रे, रे नहि मारी ना रे, मारि जेतै रे। रे एक तऽ लटका लै उ आरो उ मारि जेतै। हे भगवान, गेदैया गेदैया गे मारि देलकै गे। रे छोड़ दै ना, कैला एते मारै छै रे, मारि तऽ जतौ। मरि जेतै तऽ मरि जेतै। फेर बियाह कऽ लिहे भऽ जतौ, नमतीनी वो मारतौ तोरे। दुनू के मारलकैया। हे भगवान, बेटो पर माया नहि लगै छै केहन राछा छै। बैठू बैठू ओइजा, दुनू कऽ छै। हे महादेव बाबू बेटा हमर मारलक पप्पा, ओकरो मारबै बाबू बाबू। लो हेलो, ए फुलझड़ी, हाँ कहू ना की बात? हाँ तो नौकरी के तो हम बात कऽ देने छी। आँय रह के दिक्कत है? अरे बाबा, अरे हमर घर सौंसे छित्ते है, ओहिना खाली पड़ल है, अहाँ टेंशन केना लै छी? नहीं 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 नहीं, कोई चीज़ के टेंशन नहीं लिया। हमरा रहैत अहाँके टेंशन भऽ जेतै तऽ बड्ड भारी बात भऽ गेलियौ। नहि, अहाँ पिरारी चौक पर उतरू, ओहिए से टेम्पू कऽ लेब, मात्र 15 रुपया लेत आ फटाक से कहबै जैसे ननमोहरी चौक पर जायब, आ ओहि ननमोहरी चौक पर जैसे ककरो कहबै जे हम दामोदर होइए जायब, फटाक से अहाँके बता देत। अहाँके हम इंतजार करै छी, आउ, welcome welcome welcome, आउ। हाँ पुंग गेली। इहे दामोदर के घर है? हाँ। अच्छा ठीक छै, होते जाइ छी। Welcome welcome, आउ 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 आउ। जी नमस्ते। नमस्ते नमस्ते, ओना नमस्ते नहि होइ छै, आइ काल्हि हगिंग होइ छै। हगिंग? हाँ तऽ चलू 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 चलू। इएह घर छै, अपने घर छै। कते सुंदर है। चलू। हाँ ई सब के है? अरे छोड़ू ना, काम के ने काज के आ दुश्मन अनाज के। चलो। धनिया के है वो? हम की जाने के के है। तो चुप आ, हम देखै छी, तू चुप आ। ई अहाँ के अपने घर। हाँ, बड़ नीक लागल लेकिन है ना? हाँ। ये अहीं के घर है। हाँ। आप कोई घर में अहाँ भय नहीं आ सके। अब तो तुम काम में देरी कर दिया तो अपन घर के बात। हम पीड़ा नहीं बर्दाश्त हुए, बड भ गेले। अरे हमरा पुतोह के मारे या दोसर के कहीं करे हम सुना, तू नहीं चिंता कर, हम जे है एकरा जयकार बोलबे ने तेकरे हम जाइ छी कह, आ तू कोनो शर्त पर के बारी नहीं। ठीक है मां, ला चिंता नहीं करा तू, देखो एकरा हम की करै छी। अरे हम तो कहब अहाँके, अहाँ एहि घर के मालिकाइन बनि जाउ। हाँ हाँ, आ ओकरा हम नौकरानी अहाँके बना देब। एगो बात कहब? हाँ। अहाँ कते क्यूट लगै छी। एगो बात हम कहब? अहाँके तऽ हमरा सर नहि कहैके मन, लेकिन अहाँ बहुत हैंडसम लगै छी। अरे ओकरा तऽ भुसुलबी जकाँ देहातमे कते लगेने रहै छै, हम ओकरा सुतहु दै छी अपना लग ना, मकैत रहै छै, मकैत रहै छै की से तो देह दासा से लगैत रहे। देखलियै नहि बुझाइ कथी के शोक लागल है, एनाहिते रहे रोज शोक में बैठल। आप की जाने गेली बाप मरि गेली कि भाई मरि गेलै छोड़ू, नहीं पता। उ बात सब हटाउ ना। सुन। हाँ। एहि बात पर एकटा हक हो जाए। केला ने सब काम में देरी केला। गरमा गर्मी। देखी एकर तमाशा, जय जय कर छलियै ने। अरे समुद्रा भैया, तो हम तो तोरा भगवान मानित रहलियो। देखो की शैतान निकलला। सौंसे गांव तो लड़ाई कर देलियै हम सब। भगवान माने चले तो आप कथी शैतान भ गेली? हां भैया शैतान कथी कर छौ तू? ई सब के है? ई हग करे छलियै। हग ई लोग टॉयलेट में कि बिछाना पर? के हग रखिए? है हग रखिए, ऊ हग नहीं, हग कहै छी गले मिले के। अरे हाँ हाँ, तू कथी कर चाहो? हे तो जोर से हमरा वाला बजै छै। जोर से बजै तो चले नीचे हम के छी। ए रे किछो की छा से लकड़ा ल जो तू। हे केला ना बोलै छी हमरा। हां चल चल। हे my अकल जे किछ कहली त ठीक नहीं होतो। चल ना जो, चल चल। समझ राख बुढ़िया, तोरा अब आँख निकालने भी न छोड़बू नहीं। अच्छा तो सही अहाँ सब हमरा पर केला भिड़ गेल छी। हमरा भाई पहिले हमर बात तो सुनू अहाँ सब। कथी बात सुनू? आय हम नौकरी के तलाश में आयल रहलियै या, हमरा नौकरी दिए लगे या बजै नहीं रहलक। आ मालूम है ओ कथी हमरा कहैत रहलियै? बियाह करे लागे, घर के मालकिन बने लागे। देखो भैया, अपना सब तो ओकरा भगवान मानै छ। सार शैतान निकललो रे। सौंसे गांव के बड़ाई बच्चे बस सौंसे गांव में बड़ाई हम कर। कहली ऑफिस में दिया दिला काम के चली घर के काम करू, ओहि के चलते माइल चलियो। प्रेत है केला फंस गेल छै। जते निमन आदमी के हमरो कहलक सुन, हमरा माय के जे किछो कहते ना ओकरा पुलिस के फोन क दै छी माय। हां दुनू सास पुतोह मिल के रिपोर्ट लिखा। हां तब एकरा देखै छियै। चल एकरा बताऊ। ए चर्बी चढ़ि गेलो। हां चर्बी चढ़ि गेलो। हैं तोरा चर्बी चढ़ि गेलो, मारि के मारै छी हमरा त। कथी कथी माय? रे मार देखो बहुत से कह इज्जत चला। कथी? हां वाह, और दुनिया बुझाए बदलि गेलै। नहीं कुछो कह रहलियै, हमरा कतनो मार रहलियै तो किछ बोलि रहलियै। आब अहाँ दोसर जानी जात के आनि के हमरा बिछौना पर बैठ के हां ई करू त चुप रहब। समझ राख, घर वाला छियो, घर वाला कोई नहीं मारी। हां घर वाला घर वाली के नहीं इज्जत करते, घर वाली कथी की इज्जत कर? देख सबके बच्चा भऽ गेलिया तऽ उड़ल खटोला करियौ मौगी सब जानि के घर में रहतौ अखन ते बाबरी ताबरी सब उजाड़ के फेंक देब। सुन माय कहै छी गलती भऽ गेल, गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दे। हे एकरा से मांग माफी। अरे मोर वाले नहीं आओ, अहाँके हम बड़े मारे छलियै। सुन बैठू, गलती भऽ गेल, अहूँ हमरा माफ कऽ दिअ। आइके बाद हम अहाँके कहियो नहि मारब। मारे के बाद छोड़ू ना, इज्जत निकालै छी ना, कोनो वैल्यू नहीं ना। आइके बाद इज्जत देब, बुझलै? बुझि गेलियै? नारी जे होइ छै ने से दुर्गाके दोसर रूप होइ छै। आइ अहाँ देखा देलियै अहाँ अपन असली रूप। आब हम किनको बढ़ब ना, कोन करम हमरा भऽ जाइत से हमही जनै छियै।